बाप रे नहि छै एकरा सुखै लए दै छै एकरे चीर कऽ आइ कोनो जलावन नहि छै अही पर आइ खाना बनेबै। मैं आबै छी कनी। आबै छियौ? हँ। कतऽसँ आबै छी? आबै छियौ ने, एगो काम छै। कतौ रे जो चुल्ही पजार कऽ, हम एकरा चीर दै छी। आबै छियौ लीड लऽ कऽ। लीड लऽ कऽ? हँ। गै, हम खुद आनि दै छौ लीड गे। पता नहि कतऽ ई छौड़ी चलि जाइत रहै छै। एगो लीड आनि लए जाइ छै, कखनो कते कॉपी आनि लए जाइ छै। हम आनि देबै एते कहलियै कि जुआन जहान भेलै नहि जो कतौ, आ समझैत नहि रहै छै। जुग जमाना खराब छै। ओहिना सबटा जे छै से टोल पड़ोसके मौगी मुनसा सबटा आँखि चढ़ेने छै। की करबै, बेकहल बाल बच्चा छै, समझबे नहि करै छै। दिल में बसलो अहाँ, धड़कन में बसा लिया। अहाँ रानी छी, हम राजा बना लिया। अखन तक नहि एलै हन छौड़ा। कखन एतै कखन नहि। कतहु नजर नहि आबै छै। तू जब जब मुझको पुकारे, मैं दौड़िया नदिया किनारे। मुझे सीने से लगा ले, मुझे आंखों में बसा ले, मेरे भोले साथिया, तुझे दिल दे दिया, मेरा दिल ले लिया। धुर जो। की भेलै? तू नाराज लगै छी। माय उ मारलक हो की? माय तऽ नहि मारलकै हन। तऽ अरे, दोसरे टेंशन हमरा भऽ गेलो आब। दोसर टेंशन? शादी कहीं दोसर जगह फिक्स कऽ देलको की? ना। तऽ सुन न। की? ई कह, तू हमरा से कते प्यार करै छी? बहुते। सच? सच। हमरा ले तू की की कर सकै छी? तू जे कभी हम से करबो। फिर भी? फिर भी की? तू जे कभी से हम करबो। अच्छा, तऽ प्यार हमरा से करै छी तऽ शादी तऽ तू हमरे से करबी? शादी? हाँ। शादी तऽ आब पूछबै कनि माय से, तकर बाद ने। रे, प्यार करे बेर में ना पूछली माय के? आब छोड़ ने ई सब बात, तू कैला पूछै छी? ना। की? बियाह करबी ने हमरा से? माय से पूछबै तब ने। माय आब की कहै नहि कहै तकर बाद। रे, तू प्यार कलही रह माय बाप से पूछ कऽ आँय? अरे, तुरन्ते गोस्सा जाइ छी, सुन। गोस्सा नहि जाइ छी। तोहर बच्चा हमरा पेट में पैल रहल छै, तोरा पता छौ? हमर बच्चा तोरा पेट में? हाँ। ई तू की बाजि रहल छी? हम सही बाजि रहल छी। अभी तक हमर माय न जानै छै ई बात, हम केकरो नहि कहलियै। हम ताहि दुआरे तोरा फोन कऽ कऽ बजेलियौ जे मंगला तू या। आओर हम न चाहै छी कि जे पूरा दुनियामे ई ढिंढोरा पिटाय जे मंगलावला बच्चा शनिचरीके पेटमे पैल रहल छै, बुझलिही? अखन हमे जानै छी आओर सिर्फ तू जानै छी। बस हम आ तू जानै छियै तऽ बस दुई आदमीके बीचमे रह दी ई बातके। चल, तोरा कोनो डॉक्टर से बात करके एकरा नुकसान करा दै छियौ, नहि तऽ दबाइ खिया दै छियौ। तोरा की बुझाइ छौ जे तोरा बच्चाके हम मने जाकऽ अथी करबा लियै? आँय, ई कदापि नहि भऽ सकै छौ। सुन ने, बच्चाके हटबैसँ बढ़िआँ छै जे तू हमरा अपना अपना ले, तू हमरासँ शादी करि ले। ई तू की बाजि रहल छै? तोर दिमाग माग हौ कि नहि? शादी कऽ ले, शादी कऽ ले। तोरा कहि दिलियौ ने, तो अगर हमरा से मिले के हो, हमरा से प्यार करे के हो, तो तू बच्चा के नुकसान करा। तोरा शादी करऽ पड़तौ हमरा साथ। हम नहीं करबो तोरा साथ शादी। केना नहीं तू करबी? हाँ? शादी करे। केना नहीं तू करबी? हम नहीं करबो। हाँ? तू छोटा घर के छा, छोटा बन के रह, कभी बड़ा घर के सपना मत देखल कर। अच्छा, अभी अब हम छोटा भऽ गेलियै, हमर औकात छोट भऽ गेलै। आ अभी हम खराब भऽ गेलियै। आ जखन प्यार करै छलियै तखन नहि सोचलियै जे हम एक छोट जा सकै कॉलर छियै। छोड़ के बात कर। कहलहुँ ने, तोरा तऽ पहिले चमेटा मारे के चाही, तोरा पहिले चमेटा मारे के चाही। कहि देलियौ। हाँ, कॉलर छोड़ के कमीना। बात कर। कालर न छोड़बो, मर जेबो से मर जेबो, मंजूर छौ, लेकिन तोहर बीबी बनि कऽ रहो। वो जिंदगी में नहीं भऽ सके हो। बड़ घर के सपना नहि देख। औकात हइयो ने, बियाह करे ला चलै छै हमरा आइ से। तू हमरा इस समाज में तू कलंकित कर के छोड़ देली कमीना। हमर शादियो बियाह हेतै कोई जानते त आँय? अब नहीं होते तो ओकर ठीका हम थोड़ी रखने छियो। हम तो सिर्फ तोरा जिस्म से प्यार कर छलो, सिर्फ जिस्म से, आ तोरा जिस्म से खेल लेलियो, बस बात खत्म। चल छोड़। जिस्म से तू हमरा प्यार कर छली रे, तू जिस्म से कर छली रे, तू जिस्म से कर छली, तू जिस्म से कर छली रे, तू जिस्म से कर छली कमीना। अच्छा, छोड़ जे कह देलियो। पी जेबो तोरा या खून हमरा से भी जेबो, खून पी जेबो, खून पी जेबो। कह देलियो हाथ छोड़ के बात कयल कर, कह देलियो त फेर बुरा भ जेतो जे कह देलियो। बुरा हेतै त हेतै कमीना। प्यार करे बेर में तू प्यारे प्यारे बात बजै छली। तोरा ऐसा ऐसा से हम प्यार कर सकै छियै गे? तोरे से सुंदर सुंदर लड़की हमरा आगे पीछे करत रहै। अच्छा त एहिठाम तू की कर ले रे? तोरा यूज करे ले। हमरा यूज करे? हाँ। आइ तोरा हम यूज करबो। हमरा यूज तोरा हम करबिही? छोड़बो? तोरा आइ कट दाब के मार देबो, आइ मार देबो। कहै छै, हट। बड़ घर के सपना देखिया बियाह कर। तोरा बज्जर गिरतो, तोरा पिलुआ पड़तो, टाटी वाला एजा वाला मड़की वाला, तोरा नीक नहीं हेतो। अब हम कोन उपाय करबै? अब हम कोन उपाय करबै? केकरा कहू? माय मर जानते तऽ की बीतते हमरा माय के दिल। लेकिन छुपैयो वाला बात तऽ न छै जे हम छुपा के राखि लेबै। बच्चा वाला बात छै, जो जो नमर हेतै तो दुनिया के लोग देखते तऽ हंसते हमरा ऊपर, हमरा माय बाप के ऊपर। जे भी भऽ जाए लेकिन जाइ छी माय के कहै लए। की के छी? गोर लगै छी। कहलियै की अहाँ तऽ नानी गाँव गेल रहियै, कहिया एलियै? भऽ गेलै 10-12 दिन। शनिचरी नजर नहि अबैया। की कहूँ ओकर कहानी बुची, ओकरा तऽ देखै छियै ने घरके काम काजमे नीक लगै छै, ने पढ़ाइ लिखाइमे नीक लगै छै। भरि दिना खायत से थारियो तक नहि धोइ छै। आँय, लोक एते दुलार प्यार भौजाइ पर रहै छै, आ सोचबाक चाही जे माय सब असगर करैत रही, हाथो बटा दे। भरि दिन खा ला, थारी ओने कऽ टारि देत, आंगने अंगने सौंसे कतऽ कहाँ घुमैत रहै छै। हमरा यार 10 दिन अयला भेल, हम कहै छी कि भेटऽ नहि अयलैया, हमरा भेल नहि मालूम हेतै तऽ हम कहलियै जाइ छी, घरो नहि रहैया ने। हम तऽ कहियै कि जे अहाँ आयल हेबै शायद अहीं से मिलै लए गेलै हन। नहि, एको दिन हमरा हमरा कहलकै जे भेट लीड आनै लए जाइ छी, अहीं घर के नाम कहलकै। हमरा भेटे नहि छै एको दिन। अखन अहाँ अंगना नहि गेल हँ? अखन की आइ 10 दिन अयला भेलै ने, हमरा 10 दिन मे एको दिन भेट नहि भेल। कतऽ कतऽ रहै छी? किछु नहि फुराय दैया दाय। हम छी गरीब, लेकिन गरीब के हाल तऽ बुझले जे छै से की केना जियै छै। आँय, डरैत रहै छै जे काल्हिके डेटमे ने कुछो भऽ जायत तऽ सब हमरा उजाड़ि देत, आ उजाड़ नहियो ने हैत तऽ गाँवसँ निकालियो दऽ सकैया। आँय, ने ओते जे छै से कोइ समांगर छी, ने पैसा कौड़ी वाला छी, ने ओते धन वाला छी। तऽ बियाह हुआ करबै एखन कि नहि शनिचरी के? की करबै सोचै छियै, आब तऽ हेतै तऽ एक आध सालमे करैए पड़तै, पैसो आर नहि छै एको गो। आय माय गे, की भेलौ? हम जाइ छी, कोना आबै छौ दोस्त से मिलके। कतऽ जाइ छह तू हरदम रे? तोरा एको रत्ती पढ़ाई लिखाई पर मन लगै छौ? आंगना घर में मन नहि लागै छौ? हैं, बाप फोन केने छलखुन जे कामो कहबै बौआ के कऽ दै लए, दीपावली के टाइम छै, देखै छी छिला बना देबही ने सौंसे अथी कऽ देबही। आ दोसर की कहै छै, तोरा पढ़ाई लिखाई पर मन नहि लगै छौ? हैं मैं पढ़ाई लिखाई तऽ करबे करै छै, तू केना टेंशन लै छै? तू कतऽ की करै छै नहि करै छै से हमरा सबटा पता है। गाँव में पूरा गुआहट के आवाज अबै छै, बुझली ना, जे ककर बाल बच्चा की करै छै नहि करै छै से, बुझली? आइ बाप के बड़का पाग पगड़ी छौ आ तकरा तू चाहै छही नीचा करै लए। माँ, एहन कोनो बात नहीं है, आ कहियो बाबू के पाग हम नीचा नहीं होय देबो। तोहर बेटा छियो, बुझली ना? हाँ। एहन कोनो गलत कदम नहीं उठेबो जे जैसे तोरा हानि होतो आ गांव में लोग तोरा थू थू करतो, बुझली? तू निश्चित रह, तोहर बेटा छियो ना, तोहर खून छियो ना। अरे हमर खून छी बुझले है, लेकिन तोरा एक रत्ती तोरा अंगना में जी मन नहीं लागे छौ, बुझले? आ कखनो तोरा कोनो चीज पर हमरा सब पर अथी नहीं रहै छौ, तू दौड़ मारे छी, दौड़ मारे छी, तू कतऽ जाइ छा? माय, दोस्त सबसे जाइ छै भेंट करे ले, कतऽ जेबै कन? दोस्त सबसे भेंट कऽ के आबै छौ। ठीक हो, तू जो, टेंशन नहीं ले ई सब दिमाग में। हम तऽ जाइते छी, लेकिन बाल बच्चा जे आदमी के कुपात्र होइ छै तऽ माय बाप के किछु सोचऽ पड़ै छै, बुझली? हँ ठीक छै काकी, तऽ हम चलै छी की? ठीक छै तऽ केनो ने देखबै ने हमरा बेटीके तऽ भेज देबै। हम तऽ अपने परेशान छी ओकरा से भेंट करल या। गे कतऽ तू चलि गेलही रे, एते टाइम लगबै छै? आँय, कहाँ लीड कहाँ लऽ कऽ एलही? हमरा 10 दिन नानी गाँव से आयला भेलै, लेकिन तू एको दिन नहि भेटले। कतऽ कतऽ रहै छै गे? एक दिन गेलियो रहे ने तोरा घरे तऽ तोहर माय कहलको हमर बेटी नहि छै, तऽ हम सोचलियै शायद नहि एलही तू, तें नहि जाइ छै। सब दिन तऽ हम घरे रहै छी, भौजी से लू ढंग सिखैत रहै छी। अखनी तू हमरा कहली जे हम जाइ छियै हमरा सहेली ललिया घर, तऽ ई कहै छै हमरा घर गेबे नहि कहाँ केलै। कहली ललिया घर गे? आँय? कहली जाइ छै लीड आनै लए। लीड आनै लए, लेकिन तोरा हमरा तऽ रहै छलै दोसरो दिन तू कहै छली हम जाइ छियै एकरा घर, आ ई कहै छै हमरा 10 दिनसँ नहि मिललै हन। जाइ छलियै एकरा घरे, ई नहि मिलै छलै ने तऽ हम बुधनी घरे चल जाइ छलियै। घर ही रहै छली, कहाँ देखै छली एकरा काकी? कहियो नहि अली हमरा घर। झूठ क्या बजै छी गे? कतऽ रहै छी? माय से झूठ नहि बाजैके चाही, कही ना। कतऽ गेल रही गे? बोल ने गे, कतऽ गेल रही? मुँह भी धोएने छी काकी। ओते तोरा समझा कऽ कहै छियौ, ओते सिखबै छियौ, आइ भेजामे नहि ढुकै छौ हमर बात। आँय, कतऽ गेल रही से बोल। माय गे, एगो छौड़ा से हम प्यार करै छलियो। छौड़ा से प्यार करै छै? की बाजना तू गे? मंगला छौड़ा नहि छलो, ओकरे से। गै, तोरा एको दिन तोरा लाज शरम भेल? तोरा जे छै से मंगला से प्यार करै ला कहलियै? रे बाप रे बाप, हे भगवान, कहाँ उ राजा आ हम कहाँ प्रजा। बाप रे बाप, हम लुटि गेलहुँ। सुन न, ओकर बच्चा न हमरा पेट में 3 महीना के छै। बाप रे बाप, हे भगवान, ई के बजले गे? बाप रे बाप, ई की कहै छै गे? बाप रे, आप हमरा काकी, काकी, मैं उठना। काकी, काकी, सुनू ना। बाप रे दाय, दाय जी ना हमर मुश्किल भ गेल गे। एतेक बड़का काज बुझा लेली। कथु कैला नहीं मारियो ना काकी। बाप रे बाप, दाय ये दाय, मंगला छोरा जाने छै ओ कते अमीर छै। हाँ, अते करा से प्रेम केलकै हँ, अते कर वाला खून जे छै से एकरा पेट में पैल रहल छै। आब कहू, हमर जीनाइ आदमी मुश्किल के भऽ यौ सब गेलै। करे के एक तऽ करऽ के नहीं चाहिए प्यार मोहब्बत, आ करबो करे ना आदमी तऽ अपना बराबरी के लोग से करे। तोरा बुझाइ छौ झोपड़ी में रहऽ वाला तोहर माय बाप, हाँ, आ तो उ महल में रहऽ वाला तोरा कहियो स्वीकारतौ? अहुना अमीर आदमी गरीब के जतने रहै छी तर्क। ओनाहि तऽ सब कहै छलै बिना बाप के बेटी छै, थोड़ा ढंग से झुल्ली आ रखियो, कतौ नीच उच भऽ जायत तऽ जीनाइ मुश्किल भऽ जायत, बेचारी रहनाइ एते दुख मुश्किल काट भऽ काट के जायत। काका मरि गेलखिन तऽ तोरा पोसलखुन पाललखुन, एते बड़का केलखुन, पढ़ऽ लिखऽ के व्यवस्था दै छथुन, आ तकर एते बड़के सिला देलही तो प्रेम कऽ कऽ। जतऽ ततऽ प्रेम केने तऽ केने, लेकिन ई पेट में बच्चा ओकर पाप नेने बौआइ छै। हम ना बुझलियै लाली, चाची। छौड़ा हमरा प्यार के जाल में फंसा कऽ। काकी, ऐसे पहिने भर गाँव चाय चाय भऽ जायत। किछु सोचू। की सोचो? ओकरा खेत में तब जे छै से हम बोनि दू कऽ कऽ, आ तब एते बोनि दैया तऽ आबै छी तऽ कुटि फीस कऽ खाइ छी, जी रहल छी। आ तब केना कऽ ओकरा से बात कैले कै? बाप रे बाप, कोन सुनू ना। पोता के कहली हमरा सब तू बियाह कर, तोर बच्चा हमरा पेट में छै, तऽ हमरा बड़ पैर मारलक, कहल कि तू हमरा से बियाह करे के सपना देखे छी। तू ओकरा से भेटलही है? हाँ, सब किछु कहि देलही? हाँ, कहि देली। गै भेलौ ने, तोरा तऽ यूज कर लेलको आ लऽ कऽ जे छै से कचरा के डब्बा में फेंक देलको, जेना कि गरीब के जीवन कचरा के डब्बा तरह रहे छै गे शनिचरी। तोरा काकी यूजे नहीं कलकै, भर थारी खेबो कलकै या थारियो हाथे में धरा देलकै। धरा देलकै, ठीके कहै छियै दाइ। आब कहू जे केना हम जीबै आ केना कऽ गै तोरा जीना मुश्किल। काकी, नहीं मारियौ ना। सुनू ना काकी, नहीं, सुनू ना। जिंदा मस हम हमर गप मानू ना। अहाँ बोल। अहाँ हिम्मत मान के ना एक बेर ओकरा ओतऽ जाउ आ ई सब किछु कहबै। जानै छियै ओकर माय कते नौटिनी छै के, तऽ हम जे नमतीनी छी हम काम मान करै छी दाइ। सुनू ने ना। आ बोनि जे दै ला मांगे ला जायब तऽ एना कऽ जे तौलत तऽ एना कऽ लगत एते कमे रहै छै। खाय ला जे देत तऽ जानै छियै हेतने गो पतरका रोटी आ ओहि पर के जे छै से एतेक चटनी चाहे कोनो सब्जी लागत जेनाकि तू नून अपन मरचाइ। दिन बिगाड़ै छी, ओ रह दियौ। आ से एकरा अपनैते? आँय? देखियौ, गलती ओकरो बेटा केने छी ने, बड़का छी एकर, तकर की मतलब? जाउ ने दाइ, कहलहुँ अहूँ चलू ने, हमरा तऽ डर लगैया। हाँ। हाँ। काकी हम कुमार बार छी। दाइ, बहुत बहुत धन्यवाद। हमर बेटी नाथ है अहाँके चलू। तेहन छै जे ओ एकदम बहुत अमीर छै आ हमरा देखऽ नहि चाहैत रहै छै, बुझलियै? आ तऽ हम ई काण्ड लऽ कऽ जेबै आँय? गलती तऽ केने छी, कहै छी अहाँ तऽ चलू। जे कि चसार पर नहि चढ़ऽ दै छै, अङ्गनेमे जाकऽ हम मलकिनी अयलहुँ हन काम कऽ कऽ बोनि दिअ ने, एना कऽ बैठे छियै तब जाकऽ बोनि दै छै, तब लऽ कऽ आबै छलियै। आ से केना कऽ ई हमरा जे छै शहर जइया केना कऽ कलमुही ओकर सपना देखलकै, चल आइ तोरा हम कल्ला जे छै से तोड़ि दै छियौ। कहली तऽ चल। कहली एते आगा तक किया बढ़ि आँय? गेलै तू? हमरा न बुझल। आइ हमरा बतेलकै एको बेर? हमरा कहलकै जे हम तोरा से बियाह करबो, हम सोचली बाप ना अहिना यऽ। बियाह कऽ लै छी, चल। जखनी सही सवरि कऽ जे छै से जाइ छै, जानै छियै, सूट सलवार एकरा खरीद देलहुँ आ तकरा वापस कऽ कऽ आ ई जे छै से कहलक टू पीस घंघरा हमरा चाही। हम की जाने गेलियै जे एहन जे छै से आगे निकलतै। चल। हमर बाप सर्विस करै छै, हाँ, हमर भाई सर्विस करैया आ तैयो हमरा देखै छियै टोल पड़ोस में ककरो ओतऽ तैयो जाय? देखी फूल कपड़ा देखी केना चलै छै गाँव ज्यादा घरके। लगाव के मतलब है कि विस्फोट होना है, चाहे कोनो माध्यम से। चल चल। जाइ छी, छठिके आब टाइम एतै, कुम्हनिया दऽ गेलै हन सब किछु, जाइ छी अङ्गनाके धऽ अबै लए। मलकिनी। की की कहै छी? काकी गोर लगै छी। आ खुश रहू। कहलियै कि मंगला कतऽ गेल? किया अहाँ एलियै डायरेक्टर मंगलाके खोजै लए? अहाँ की कहै छी से कहू ने। मलकिनी, कनी काम रहे अहाँके बेटा से। तऽ हमरा कहू ने की काज अछि अहाँके, से हमरा कहब ने। तऽ कने हुनको बोला लियौ ने। अरे तऽ गार्जियन तऽ घर के हम छियै ने, तऽ अहाँ हमरा ने कहबै जे आखिर की बात छै। सुनू ने काकी। सुतल छै घर में। ई पावन के चीज छी, उमर राख दियौ ने साइड में। अच्छा, हमरा एला नहि, अहाँ टेंशन नहीं, कोन काम से एली हन हुनका अहाँ कहू ने। जन सुनू ने, जन काल्हि रखबै हम। हमरा हिम्मत नहि होइए कहैके, नहि तऽ गारि से केना अहाँ समझा कऽ कहियौ सब बात खोलि कऽ। ठीक छै काकी। के कहलियै कि देखियौ, दुनियाके जे परम्परा छै, सबके अपन अपन तरीका छै बाल बच्चाके पोसऽके, लालन पालन सब करऽके। की हाँ बच्चा जहन गरतर पर रहै छै तहने माय बापके अंदर रहै छै, की जहने उठ के ठाढ़ भऽ जाइ छै तऽ ओकरा पे गार्जियनके निगरानी रखऽके चाही कि हमर बेटा हमर बेटी की करऽ जा रहल छै। किछु माँ बाप रखै छथिन, किछु नहि रखै छथिन, भरोसा कऽ कऽ कि हमर बाल बच्चा एहन नहि कऽ सकै छै। हाँ बोलू। लेकिन हमरा नहि लगैए कि कक्का अहाँ मंगलाके एहन संस्कार देने होबै जेहन कदम ओ उठा लेलक। कदम? कोन कदम उठा लेलकै हन? अहाँ एहन बात बजै छी? कहऽमे तऽ हमरो लाज होइए, कियाकि हमरो एते उमर भऽ गेल, बियाह दान नहि भेलै, लेकिन गाँव जवारमे ककरो बोलऽके मोन नहि छै। अहाँके बेटा हाँ शनिचरी जे छी, हाँ तकरा से कते दिन से छलैया दुनू आदमी भेटैत? 1.5 साल भऽ गेलै। 1.5 साल से। अखन एकरा पेट में अहाँके पोता पोती यानी कि मंगला के खून पलि रहल छै। ठीक, ई बेचारी आत्महत्या करे जाइ छलै, एकर माय एकरा मारऽ चाहै छै। आब अहीं कहू, अहाँ बड़का लोक छी, तऽ अहाँके बेटा के चलते ककरो जान चलि जेतै, ई वाजिब छी? चुपचाप रहि जाउ, बुझलियै? ई बात भऽ नहि सकै छै। अहाँ जे एलियै हन हमरा खसर कहै लए, से अहाँ अपन देखै छियै, एते उमर भऽ गेल एखन तक सगाइ नहि केली हन अहाँ, से अहाँके दिमाग काज करैया? आ हमरा बेटाके कोन उमर भऽ गेल यऽ? हमर बेटा गेलै मिलै लए जुलै लए आ पेटमे पलै छै। अहाँके माथा पर लिखल छै हमरा बेटा वाला पलै छै? माथ पर नहि लिखल छै काकी, लेकिन ओकर खून एकरा पेट पर लिखल छै आ यहाँ के मानऽ पड़त। हमरा किया मानऽ पड़त? हमरा नहि मानऽ पड़त। मानऽ एला पड़त कि अहाँके बेटा गलती केने यऽ। बेटा गलती अहाँके कहने के ने, अहाँके देखा के हमर बेटा गलती केने यऽ, तखन हमरा केना काकी? बचा के लऽ गेली? काकी काकी काकी। करै छी। की की सही छी से कहियौ ने। सुनू, सही छै। आइ जे छै से अहाँमे हम आबै छलहुँ काम करै लए, आइ हमर बेटी जे छै से कखनो बोइने लए, कखनो जे छै से पानि पियाइए लए आबि जाइ छलै, आ तब एतेक बड़ा जे छै से निगाह दऽ कऽ अहाँके बेटा हमरा बेटीके साथ जिन्दगी साथ खेलवाड़ केलकै, आ तब एक औरतके औरत जे छै से कदर समझियौ। ओतबे नहि, बियाह दान ला जे बेचारी भेंट कऽ के कहलकै, ओकरा 7 गधा के मार मारने छै। कहू, आ जब कहलकै जे इंसान छी ने, आइ जानवर एतेक नहि छी। हमरा भऽ गेलै, आब हमरा से के बियाह करतै, तऽ प्रेममे जे छै से तखन अहाँके बेटा आओर गरीब आओर अमीर नहि समझलक। अखन अहाँ कहि रहल छियै जे हम एते बड़ा छी आ ई गरीबके हम ई नहि देखऽ चाहबै, तऽ अहाँ अपना बेटाके बोलाइयौ। देखू, हम कहै छी काकी, सुनू, एतेक जे अहाँ खिस्सा पिहानी बजै छै, हम बेटाके बजेबै, लेकिन ई भऽ नहि सकैया जे हमरा बेटा वाला जे कहै छै जे खून पलै छै, से ई भऽ नहि सकैया। हमर बेटा ओहन नहि है। मलकिनी, एना अहाँ नहि बाजू। अहाँ अपना बेटा के बोला बाज ना हम तो केना बाजै जिंदगी छी, तबाह से भऽ पहिले जेतौ कहू ना। कतऽ कतऽ ई बच्चा के नेने घुमबही तऽ बाज ने एगो बाजा अथी कऽ के एली हन साज कऽ एली हन जाइ छी ओकरा माय के उपराग दै लए अथी करै ज्यादा लए ज्यादा बाजू नहीं बेटा के पहले बोलाओ आ बेटा के सामने में जे बोले कि ऐसे बोलू हाँ तऽ सामने में बाज हम तऽ चोर तो चोर बोलाओ ना बेटा के पहले हाँ? हाँ? मंगला छै रे हाँ एम्हर आ ना देखी ना तऽ कथी हो दरवाजा पर की भेलो की भेलौ देखी तऽ ई सब कथी लए एलै सुन सारे बात तो अच्छा। सब सारे चीज तो यहाँ तक तू पहुँच गेली कथी यहाँ करे पहुँच- साबित तू करे ला चाहे छी साबित ई करऽ चाहै छियो जे तू हमरा दाग लगा के छोड़ देलही बीच राह में मोड़ै ले वही साबित करऽ चाहै वो छियो जिंदगी में नहीं भऽ सकै सपना ई पता हो प्यार के जाल में हमरा फंसा के जबरदस्ती हमरा सुता के आ बड़ घर के सपना देख रहल बियाह करे के भीख मंगिया बेटा जौन बन हो के जबरदस्ती बुझली कऽ के बियाह करा लै छी हाँ। हन भिखमंगे रे भिखारी कमीना, सपना देखै रे है कुत्ता अथी जे देखै छी कहै छी जे पाग जे छौ बड़ा के आ जखन आगि उठै छौ देह में जाहि दिन हमर माय बोलि लेला घरे आयल रहे आ ई हमरा कहलक गे शनिचरी कनि तू पैर दबा ई पैर दबे ला ना बोलेने रहे हमरा हमरा साथ ओहि दिन ई गलत केलक हमरा कहै छी ना, हमर बेटा जखन गलत केलक तऽ हमरा कहती ना ना हम तखनी गरीब मन छियै लागलै। तऽ गरीबो के एक इज्जत होइ ई छै सपना देख रहल है बड़ घर के जे बियाह कऽ के एकरा लई लई हाँ अच्छा, सुनू हमर बेटी अहाँके सपना नहि देखै छलै लेकिन अहाँ जे छै से एक गरीब और मजबूर जानि कऽ जे छै से एते बड़ा अहाँ हत्या के लिए तऽ अहाँ घायल की केलियै। कहै लए एलियै हन पहिले ई हम बताउ कहै लए अयलहुँ जे हमरा बेटी के अहाँ अपना घर के बहू बना ई जिंदगी में ना भऽ सके सपना नहीं देखू ई नहि भऽ सकै है कखनो बुझलियै ने अहाँके जखन प्यार देबै लए बजेलक हमर बेटी अथी बेटा हमर तऽ हमरा एना केलक तऽ हमरा किया नहि बजेली हम तऽ नहि भागि गेलै हम तऽ अहाँ कहियो अहाँ देलियै उपरा गेलै वएह गलती है ना वएह गलती तऽ केलक। गलती केलक के बाद अहाँके से हम किया नहि कहत हमरा ये सुन ना तू शांत रह ना पंचायत लऽ हम शांत छी और तऽ खुले हम चढ़बै से कोन मतलब है अगर हमरा बेटी के हम ठीक है कहलियै सुनू अहाँ जते बात सार छियै तऽ खुले चढ़त तऽ ई अमीरी के हम घमंडी देखबै अपन छियै बेटी के बान्हि के सुनू, रखती के जेना ना? हमरा बेटी के जिंदगी खराब केलक हन अगर हमरा बेटी के नहीं अपनेबै माय बेटा तऽ अहिना अहाँके अमीरी के घमंडी सबटा मिट्टी मिल जायत ए, ए, कुछ नहि रहत उ दोसर के देखबी धमकी दियौ बुझलियै सही कहलक है खुला साँढ़ जकाँ जे घुमबिही ने हाँ साँढ़ो के गाय में ऊक लगा दै छै बेसी घूमै छै तऽ आइ हमरा बाप नहि छै ने आइ निठिहर छियै एगो माय छै गरीब छियै तोरा ढेरीमे हमर माय बोनि कऽ के खाइ छै तेकर तू फायदा उठेली ने लेकिन एक दिन तू लिख ले जेहन तोर छुछुंडर कुत्ता वाला आदत छौ एक ना एक दिन तोरा गाँव में देखिए तोरा न तोरा नंगरी में आगि लगा के फेर कुत्ता के तरह मार लगतो तू चल जो यहाँ से सुन हेतै हमर अच्छा। बेटा सुन न किया जायब हमर बेटा खुल्ला साँढ़ छै अच्छा। खुल्ला साँढ़ जकाँ बौएतै लेकिन तू बेटी रही तऽ तोर माय बान्हि कऽ रखती हो ना खुल्ला बान्हि साँढ़, कऽ खुल्ला रखलकै हमरा चल बान्हि चल जो हमरा दुआर पर जो तोरा सबके कैद कियो चल जो हमरा दुआर पर चल निकल निकल यहाँ से चल निकल दरवाजा पर हाँ तोर सबके कैद की भेलो जे हमरा तर बाजे लागल चल निकल यहाँ से चल निकल निकल यहाँ से निकल निकल चल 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 घी ढारी के बड़का अथी रहै छै चल भोजनी लगे चल चल अरे जो ना चलू ना हाथ में चल जेतै चल जो यहाँ से चलू ना और जाइ छै सब पुरखा सब भेट गेल। पाँच लाख चुप ना मैं जसका शांत रह ना। फुल्लाही जाल छलै कहै ओ ले से फुल्लाही न देखै छै माय बाप अखन तक सौंसे टाइ के बच्चा कतौ नहि पर बियाह होइ छै चुप ना सब ओ कायद है नहीं कर अथी करे बात करे छै बड़ घर के सामने देख चल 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 अंगना घर जाइ चल छी केकरा से मुंह लगबै छै जकरा कुत्ता बिला नहि पूछे तकरा तोरो से। कह दै छियौ क्या कोने छी काकी दाइ केना नहि कानू हमर बेटी के जिंदगी जे छै से एकदम नरक बनि गेलै जा आइ हमरा पास किछु नहि छै धन दौलत सुनू ने देख लेली मौका के लाभ उठेलकै बज्जर खसतै ओकरा राजपाट में ओहि अमीरी में ऊ तऽ हेबे करतै कहलियै की काकी सुनू ने आब तऽ उ धोछा नहि अपनेलक एकरा एहि गलती कऽ गेल छै कहुना कऽ के ई बच्चाके हटा दियौ गिरवा दियौ आ कतहु एकर हाथ बाँह धरा दियौ आ दिल से कहियौ ओहि सूर्य भगवान के हम तऽ दिल से कहै छियै कि जे हे बड़का गलती सूर्य करै छै महाराज छोटका लग ओकरा हे दाता दिनकर जेना ही हमरा बेटी के जिंदगी नरक केलकै हन ई गरीब के जे छै से मजबूर के फायदा लेलकै हन तेनाही ओकरा जे छै से धन में आगि लागि जइयो कोठा सोफा सबटा झड़ि जइयो आ ओकरो एहिना जे छै से जिंदगी नरक बनि जाइए। चलू ने काकी, देखू हिम्मत नहीं है। गरीब भले अहाँ छी, लेकिन हिम्मत ओतबे हो जतबा ओहि बड़का के छी।